राम जी के कृपासँ आइ सब काम नीके नीके भऽ गेलै। ठिकेदारो हमरासँ ततेक खुश भेलै से 2000 रुपया तुरन्त निकालि कऽ दऽ देलकै। आइ तऽ घर पर जाइ छियै एकदम खुशी खुशी जे है से आइ माछ मछली मंगा कऽ आ बढ़िआँसँ प्रेमसँ कहबै बनाउ आ आरामसँ जे है से खेबै। आँय कनिया सुनसान जगह में कहि नहीं रहल है, बैठल है। ये कनिया, कनिया ये के छी? अते सुनसान जगह में अहाँ बैठल छी चौरी में, से की भेल ग? देखै छी हम कतौ रेलवे पटरी पे जाके गर्दन काटि लेब अपन। आ एहन गलती काम नहीं करब। भेल की से कहू ना। जिंदगी हमर झंड भऽ गेल भैया, की कहिए हम। आब अना जे जे है से अकेले आबि के जे बैठल छी घर में, घर में झगड़ा लड़ाई कऽ के भागि गेलियै की? भैया की कहू, हमर कहानी बड़ दर्दनाक है। कल हम भाग के बियाह करने छलियै। अच्छा। उ लड़का से हम बड़ प्यार करे छलियै, लेकिन उ हमर साथे धोखेधारी करलक। हमरा से बियाह कह के उ हमरा ई जंगल में छोड़ के चल गेलै। आहा, बड़ा गलती केलकै। हमरा कुछो नहीं मालूम या कि रोड कतऽ छै, घर कतऽ छै, ओहि दुआरे हम कहने छियै यहाँ पे। है तऽ एना जे है से जंगल में नहीं रहू। लोक जे है से आइ काल्हि के बहुत खराब सब है, सब मर जेबै हम, मर जेबै भैया, हमरा जिए के कोनो इच्छा नहीं है कन। अब जब जिंदगी भर अकेले रहबै हम तो उससे बढ़िया हम मर किया नहीं जाऊ। सुनू सुनू सुनू, एक काम करू, उठू उठू उठू। हैं अहाँ मरब कैले आ कटब कैले? ई दुनिया कनिएटा नहीं है, ई दुनिया बहुत बड़का है। एक काम करू, अहाँ चलू हमरे जरे, हमरे घर पर रहब आ खायब पियब ओहिए रहब। चलू। सच में? हाँ मुच्चो में चलू। ये जंगल में आदमी सब अब जाइत रहे से एकोटा नीक नहीं भगवान है। अहाँ जखन इंसान सबके भगनाए। हाँ चलू चलू, नहीं कानू, चलू चलू। अहाँ जे है से हमरा रहत में नहीं कानू, चलू हंसी खुशी से रहब। मरल जरे है लोक, ई पांग काम जे है से बढ़िया नहीं होय है। चुनमुनिया भौजी ये भैया बियाह कऽ लेलक। ये चुनमुनिया भौजी ये भैया बियाह करके आ रहल ये। ये हमर भौजी सब केहन नटीन छै, खाली हमरे चुनमुनिया भौजी हे, जा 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 जा। के छिलक कोइ फुटा रे, सुझाइत नहि छ। देख त हमर सब बर्तन बाप का आलू तू रास्ता मार के दे। ना देखी चुनमुनिया भौजी हे, जा जा। ए भैया बियाह कऽ के आ रहल ये। गेदैया दै हमर से बियाह कऽ लेलकै। हो आके से हमर भैया बियाह कऽ के आ रहल है। त हम केना रहबै? हमर से बियाह कऽ लेतै त आ एक रति गो छै ते 5 फीट के बौला के आबैया। बजर खस झूठा तू कहै छी, हम नहीं माने वाला छै, हम नहीं पतिया। हाँ देखब तो बुझब कि झूठ बोले है कछुआ। हाँ सच की बात। भेलै ये? आँय? की भेलै? ई कहै छै कि जे भैया बियाह कऽ लेलकै। भने करलकै, वाह। बने कहलन के नहीं ये तू कह चलो कहलन के। हाँ भने करलकै भैया बियाह। आउ, इएह हमर घर छै, देखियौ। आउ ना, इएह हमर घर अंगना छै, इएह हमर घर दुआर छै, बुझलियै? राम राम हमर भौजी भैया बियाह केलकै। हैया भौजी गोर लागै छी, भैया गोर लागै छी। के छै ई सब? अरे ई हमर चचेरा भाई है आ उ हमर बहिन छलै। त ई सब के बाज रहल छलै जे बियाह कऽ लेलक, बियाह कऽ लेलक? अरे अहाँ के देखैया लहंगा में पहनने न, ताहि दुआरे मन हो बियाह जाय करे। तेकर बाद तऽ बियाह भऽ गेलै। तोरा जे से केना जे कहै छी बियाह कर लेलकै, तू बुझै छी बियाह कर लेलियै? ओ तू हमरा बुझै बियाह कर लेलकै, बियाह कर तू लेलकै। बुझै छ हमरा बुड़बक ने? भौजी बढ़िया है, बता ई भुटिया बने भगा दो आई बो के रख ला। अरे जो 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 तू अपना ठीक है जो जो बुझै छ छोहारा मांग लेते ते हो। ठीक है। अहाँ बियाह कऽ तऽ सच्चे में चलि एलियै, हमरा दुख देला लोक के चलि एलियै। अरे, बियाह कऽ दौड़ चलि तोरी भला में। जब तक नहि बोलबै, अरे सुनू बात तऽ पहिले सुन। हम केना रहबै से पहिले कहू। ये केना हाथा ना ना मारै छी, पहिले बात तऽ सुनू। हमरा कते दुखा दऽ देलियै जे अरे बियाह बियाह ना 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 ना, गलत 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 बात गलत है। बियाह हम नहीं के लिए, ओकरा ड्रेस देखै छी अहाँ लहंगा में पहने, ताहि दुआरे कहै छी बियाह नहीं के लिए। अहाँ बात बुझू, रास्ता में मिलले है ना, बड़ दुखियारी बेचारी छलै, कौन नहीं छलै, कहै छलै मरि जायब कटि जायब, ओहि दुआरे अपना घरे नेने लिए। आ ई सार सब झूठो कहि देलकै बियाह करे बियाह करे, ई सब बियाह नहीं है, नी दिमाग में नहीं लगाओ। सच कहै छी। अब हम लगै छी सीधे। तऽ मारब तऽ कथी करब? अहाँ आरती उतारू। अरे आरती नहीं उतारू, लेकिन देखियो अहाँ जे है ना सब दिन से रहि गेली हमरा पर सबके करऽ वाला शौक नहीं करू हमरा पर। एक बेर कहि दिली ओकरा से बियाह नहीं के लिए तऽ नहीं के लिए, अहाँ के छोड़ के हम ओकरा से कऽ लेब केना अहाँ कऽ बियाह? झूठ बोलै छी खाली। अरे हम अपन क्रिया कहै छी ने बियाह के लिए, बात बुझू ना। हाँ, हम बुझै छियै जे मनसा समय तऽ क्रिया खा लै छै एखन, बुझलियै ना? सर हम आ केना पाछाँ समझबियै, एकरा समझ में नहीं आबै है। ये अहाँ के छोड़ के हम कहियो बियाह दोसर जगह नहीं कऽ सकै छी, बात के बुझू। हमरा नहीं अथी होइया, यकीन होइया। देलियै तऽ नीक काम केलियै ने। हमरा घर में आन के बैठल तऽ नीक भेल ना, बड़ नीक केलू। अरे नीक केलियै कि की केलियै अहाँके बुझि जेबै, लेकिन बियाह नहि केलियै अहाँके लिए, बियाह नहि केलियै। हे भगवान, कोन घरमे हम चलि एली से नहि जान। जे चीज हम सोचके एलहुँ हन एतऽ से तऽ भइए नहि रहल छै। ई सब तऽ अपने आपमे लागल छै बियाह शादीमे। एनामे काज चलैवला नहि छै। हमरा बुझाइ छै कि हमरा दोसर पार्टी खोजे पड़त। चलै छी हम। भैया, कथी करै छी भैया? कथी कहै सुनू। भैया सुनू, हम जाइ छी, हमरा लेके जाए तऽ झगड़ा भऽ रहलै हन। ई सब हमरा नहि नीक नीक लगै छै। जाइ छी कोनो जंगले में जाके हम रहब। भैया, अहाँके बहुत बहुत धन्यवाद, हम चलै छी। आप बुझलिए भैया कहे से? भैया कहै छै। हाँ, कम से कम जो ल जाई घर में ल जाई, देखी थाकल थाकल हेतै। जो जो जो। एने सुनू ता, आ के छियै? की कहू भौजी हमर दुख दर्दनाक कहानी। अरे एकटा लड़का से बड प्यार करे छलिए। हाँ। ओकरा पर दिल जान हम सब दऽ देल छलिए, लेकिन वो लड़का हमरा साथे गद्दारी कऽ देलक। हमरा से बियाह कऽ के हमरा जंगल में छोड़ के चल गेलक। भौजी, 2 दिन से जंगल में अकेले हम छलिए, तो भैया हमरा देखलक, कहलक कि चलू हमर घरवाली अहाँके सेवा करत, लेकिन अहाँ तऽ हमरे लगे झगड़ा करै छी। भौजी, नहि। हम चलै छी, हम नहीं रहब एतऽ। नहि, कतौ नहि जाउ तऽ। हम तऽ सच्चे बुझलियै बियाह कऽ हमर घर वाला चलि एलै। अच्छा चलू, घर घर में अहाँ बैठब, खाना पीना बना बुझबै यौ हमरा अपने घर छै हाँ, की। जाउ, जाउ, आ लऽ सोच जाउ। विचार के ना बियाह करती। चलू घर में चलू। के माथा खराब कऽ देलक ई। सब दिन हमरा पर शक करैत रहे। कौन एक तऽ सार ओ दुनू आबि कऽ कहै बियाह के लेलकै भैया, बियाह के लेलकै, आ ओकरे बाद पतियाइ छलै। ओ तऽ आब कहि देलकै कि हँ बियाह नहि केली तऽ ठीक है, लऽ गेलै भने घरमे, कम से कम आराम हेतै। लेबै दाइ गे दाइ, जे काज द्वारा हम एतऽ आयल छलियै से काज तऽ हमर भऽ गेलै, आ घरमे के जते कीमती सामान छलै सब हँसोइत के ई बैगमे पैक कऽ लेलियै। आ इससे पहिले जे हमरा कोई देखे, एतऽ से 9 2 11 भऽ जाइ छी हम। हाँ। कहाँ गेलियै बुच्ची? ए नाश्ता बनि गेलै, खा लिअ ना बुच्ची। गे दाइ, तऽ एखन तऽ घरेमे गेल छलै हन। नहि, घरमे कहाँ चलि गेल? गे दाइ, गे दाइ, तऽ सब छीनल छापल हमरा घरमे छै। बेग उग सब गायब भऽ गेलै, तऽ कुछ नहि हमरा घरमे छै। गे दाइ गे, ई तऽ बुझाइ हम बर्बाद भऽ गेलियै, लूटि गेलियै। हे भगवान, हमरा ई मनसा कहाँ कतऽ से छोड़ी मोके आनि के धऽ देलक, पूरा लुटा गेलै, घर दुआर सब हमर लूटि के चलि गेल। हे भगवान, हे भगवान, ई की करबै नहि करबै? आब हम ओकरा कतऽ खोजबै नहि खोजबै? गे दाइ, गे दाइ, सारा कुछ मोबाइल तोबाइल सब खतम हे, भऽ गेलै घर की भेल अहाँके? कैला जे एना बजै छी? के लूटा तऽ गेल। आब कथी होतौ? पूरा घर के सब कुछ लऽ के भागि गेलौ। कथी लुटा गेलै? सारा सामान लऽ के भागि गेलौ घर में। चली पहिले देखी घर में। सामान लऽ के भागि गेलै? निकाल के घर में जा, घुसा जा, ओहिमे। पूरा ई बुखरल बुखरल है। सब कुछ के छीन छान के भागि गेलौ। ओ कनिया के छोड़ से कर देबो। नहीं छै, वएह भागि गेलौ लऽ के सारा सामान। आरो तोरी में हे भगवान। कनिया सबटा लऽ के भागि गेलै? सारा सामान लऽ के भागि गेलौ, देखियौ ना कतऽ गेलै। अरे सुन ना, सुन ना। के? कुछ कहबो केलको? कुछ नहीं, हम खाना बनबे गेल छलियै ना, कुछ कहि ना भेलियै खाना आरो खाइ सार लए के कहै लए। कोन लड़की पर हम भरोसा कर लेली से समझ में नहीं आबि रहल है। का कत कते दुखिया ओ सुशील भैया, ए सुनलियै अहाँके बियाह केला हन, मिठाई तिठाई खियाबा ना। बाप के लुआ बियाह के लगे बैठिए पहिले। मार तोरी बहिनी। बियाह कर से सारू तऽ हमरा बर्बाद कर देलको। बर्बाद कऽ देलका? कहै छलै हम अरे ट्रेन में दूगो कनिया एक ठाम रहतै तऽ बर्बादे वाला बात हो ना। अरे ऊ बर्बाद नहीं सार, घर में के पूरा सामान गहना गुड़िया सब जे है से बैग में कस के भाग गेलै। अरे सबटा तोरी सामान। बहिनी। देखी गन सबटा सामान तामान लूट के भागि गेला हो। सार हम केना विश्वास केली ओकरा पर समझ में माइक नहीं सहिए कहै छै हो। कुछ कहले सब हम तो कखन लऽ के भागि गेला, देखला नहि कि रास्ता पेरा ओकरा? रो हम नहीं छली अंगना में, इएह छलै अंगना में। बुझा बुझा, हमरा तऽ गांव घर के लोग कहलकै कि बियाह कऽ के एले हन फलामा के बेटा, अहिला लड़ाई झगड़ा होया तोरा घर दुआर में। बियाह नहीं केने छलै रो, बेचारी के दुखियारी छलै। हमरा जे है से ओकर दुख भरी कहानी सुन कऽ दुखियारी छलै, चोरनी छलै। यहाँ चुपू ना। हाँ। कहलकै जे है से हम ट्रेन में कटि जायब, मरि जायब, हमरा घर से भगा देलक, घर वाला भगा देलक, ससुर भगा देलक, सास भगा देलक। ओकर दुख कहानी सुनि कऽ कहलियै चलू हमरे घर में रहब। हाँ, हाँ। एक दू दिन मन हल्का भऽ जायत तऽ चलि जायब। आ से घर में आबि कऽ कहै छियौ जे है से सबटा ओ सामान भैया लूटि कऽ लऽ एहन गेलै। काज करा, ज्यादा दूर नहीं गेल होते उ, समझला? चला चलू ना। चल चल चल, जल्दी चला, देखै छियै कहाँ तक गेलै हन उ। चल ना चला जल्दी। जल्दी चल।